कहले मधेसी दल सब बहुते आदमी फिरता चलि गेलै, एना किया? मधेसी दल में नेतृत्व करे के क्षमता के अभाव देखल गेलै कि केओ गोटे तऽ कहै छै कि जे घर परिवारे में बेसी लागल रहै छै, ताहि दुआरे एना देखल गेलै। खास कऽ कऽ मधेश एकटा मुद्दा छलै जी। खास कऽ मधेश के अधिकार के, मधेसी के अधिकार के आंदोलन छलै, लड़ाई छलै। तऽ ई सब मधेश के, मधेसी के अधिकार के लड़ाई से बेसी कुर्सी लड़ाई पर चलि गेलै नेता सब। माने हमरा पद चाही भऽ गेलै, भऽ गेलै। और पद भऽ जाय तऽ फेनो एकरा जे अपन समर्पित कार्यकर्ता छथि, जे इनका तऽ सहयोग केलकै, पार्टी में इनकर योगदान है, से भूलि कऽ परिवारवाद के, नातावाद के हरेक नेता की केलकै तऽ ओहिके बेसी अहाँके अगाडि बढ़लकै, प्रोत्साहन देलकै। तऽ अन्य जे समर्पित कार्यकर्ता रहै, ओकरा सबमे एकटा वितृष्णा एलै, फ्रस्ट्रेट एलै और धीरे धीरे ओ पार्टी त्यागैत गेलै। एकर परिणाम देख लै छी अहाँ एखनी, अब सब पार्टी मधेश के अवस्था की।